नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा उपस्थित छी एकटा टटका खबर के संग। अपने सबके बता दी जे मधेपुर प्रखंड के अंतर्गत बस्सी पट्टी के गढ़ गांव में एकटा स्कूल में आगि लगबाक घटना सामने आयल। आगि लगे के कारण अखन तक पता नहीं चलल है, लेकिन स्कूल गांव के इलाका से काफी दूर छला। ओतऽ ई कहबै जे कोनो तरहक भानस भातसँ आगि लागल हेतै सेहो नहि भऽ सकैए, घूरके कहबै जे घूरसँ आगि लागल हेतै सेहो नहि भऽ सकैए, लेकिन आखिर आगि लागल तऽ लागल कोना, एकर जानकारीके पुख्ता अखन तक नहि भेल हँ। जे विद्यालय छल उत्क्रमित मध्य विद्यालय छल, जकर संचालक दयानंद मंडल जी छलाह। अपने सबके पहिले सेहो बतेने रही जे अखन एकटा चिंगारी कतेक नुकसान कऽ सकैत अछि। ओना ओतऽ घर आङ्गन तऽ नहि छै जतऽ ई आगि लागल हँ, जे स्कूलमे आगि लागल ओतऽ घर अङ्गना कहबै तऽ काफी दूर, मने गामसँ दूरमे ई जाके स्कूल छलै हँ। लेकिन अखन सचेत रहैके समय अछि, किएक तऽ एकटा चिंगारी, एकटा तिनका भरि आगि कतेको घर, कतेको सम्पत्तिके राख कऽ सकैत अछि। से अपने सब देखिए रहल छी ई आगि कोना लहलहाइत, और ताहि पर ई हवा के प्रकोप अपने सब से देख रहल छी। तऽ कहब जे सचेत रही, सुरक्षित रही, अपन घर आंगन के बचेने रही। इएह आशा के संग अपने सबसे विदा लै छी। एक बेर पुनः उपस्थित आब अपने सबके बीच किछु टटका खबर के संग। ताबत तक के लेल धन्यवाद।